चुनावी रणनीतिकार से नेता बनल प्रशांत किशोर लगातार आइ काल्हि अपन बयानसँ आ सरकारक कार्यशैली पर प्रश्न चिन्ह लगा कऽ चर्चामे छथि। अपने लोकनिके मोन हैत जे अखन प्रशांत किशोर सगर बिहारक भ्रमण पर छथि आ एहि क्रममे निरंतर ओ नीतीश सरकारके निशाना पर राखने छथि। एहि सबक बीच प्रशांत किशोर एकटा बड़का खुलासा केलनि अछि। ओ कहलनि अछि जे दारूबंदी वाला बिहारमे शराबक कारोबार लड़की सब करैत अछि। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। असल में जन सुराज प्रमुख प्रशांत किशोर बिहार शराबबंदी पर बड़का खुलासा केलनि अछि। ओ कहला जे बिहार में दारूबंदीक बादो शराबक अवैध कारोबार चलि रहल अछि। प्रशांत किशोर बीतल दिन समस्तीपुर जिलाक शिवाजी नगर में आयोजित जन संवादक दौरान कहलनि जे युवा लड़काक संग संग लड़की सब सेहो अवैध शराबक कारोबार में लागल अछि। शराबबंदी सँ करोड़ों टकाक नुकसान भऽ रहल अछि। सब तरि बिहार में दूटा उद्योगक गप भऽ रहल छै, एकटा दारू माफियाक द्वारा स्थापित उद्योग आ दोसर बालू माफियाक कारोबार। जतऽ जाउ अहाँ बस एतबे देखब जे बिहार सरकार बस रोजगारक नाम पर शराबक अवैध कारोबार करय वाला लोक के बना रहल अछि। प्रशांत किशोर आगू कहलनि जे शराबबंदीक नाम पर शराबक दोकान बंद कयल गेल, मुदा घरे घर होम डिलीवरी शुरू भऽ गेल अछि। मोटरसाइकिल लऽ कऽ शराबक एहि अवैध धंधा में नवयुवक संगे लड़की सब सेहो लागल छथि। कतेको गामक लोक तऽ हमरा स्वयं कहलनि अछि जे लड़की सब सेहो ई गैर कानूनी कारोबार में लागल छथि। एहि कारण सब साल बिहार सरकार आ बिहारक जनता के 20,000 करोड़ टकाक नुकसान भऽ रहल अछि। एहि पैसा पुलिस प्रशासन आ शराब माफियाक हाथ में जा रहल अछि। प्रशांत किशोर एतबे पर नहि रुकला, ओ आगू कहलनि जे बिहारक सब गाम में एकटा औरो नव समस्या शुरू भऽ गेल अछि। जखन लोकके शराब नहि भेटैत अछि तखन लोक अलग अलग तरहक नशाक सेवन कऽ रहल छथि। केओ स्मैक खा रहल छथि तऽ केओ ड्रग्स लऽ रहल छथि। एहन स्थिति बिहारमे पहिले नहि छल। ओ कहलनि जे शराब माफियाक संग संग बिहारमे रेत माफिया सब सेहो बहुत ताकतवर अछि। जतय जाउ बिहारमे अवैध बालूक कारोबार पैघ पैमाना पर भऽ रहल अछि। बिहारमे सरकार आ बिहारक जनतासँ हजारो करोड़ टकाक चोरी पुलिस आ प्रशासनक मदतिसँ अवैध बालूक कारोबार चलि रहल अछि, जाहि पर संज्ञान लेनिहार केओ नहि अछि। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाठक सहयोग कर रहल छथि संजीव, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।